मर्दबा ने कमाइ छै ने खटाइ छै आ सब्जी हमरा लाइफ के नहीं दिया किन के कभी जे सब्जी लाबेला ते बहुत पता मर्दबा हमरा कति बड़ महंग दै छै सब्जी बड़ महंग कहिया हमरा जर गेल सब्जी खाए दरभंगा वाली दीदी। कनिया। हाँ ये दीदी, हम बेला चकलापुर वाली। हाँ, के बात है आया यहाँ हमरा अंगना एली हन? ये दीदी, की सब बनबै छियै? ये कनिया, सब्जी सब देखै छियै कते महंगा भऽ गेलै हन। हाँ। ताहि से दुआरे तो जे बड़ है महंग भऽ गेलै। चना राति में फूले ला धऽ देलियै, आलूओ खत्म भऽ गेलै, तऽ कहलियै आइ चने के जे छै छोला बनेबै। गदया गदया धोचे के से कमाइ है तऽ कते नीक नीक चीज खाइ छै। आ हमर भूख पता के तऽ कहिया मन में चढ़ि गेल हमरा सब कुछो खाइ लए। जा जा कनिया, कथी ला कोने छी के या दीदी, या दीदी। गे दाइ, गे दाइ, ये ये की भेल? मारलक हन? ये बहुत पता की मारत है, मारा से कम दुख या हमरा देह ने। बुझियौ की भेल? ये दीदी, अहाँ तऽ जनते छियै कि हमर मर्दवा ने कमाइ छै ने खटाइ छै हैं? आ सब्जी के तऽ हम सब जीवन आँखो नहि देखबै आ कभी केहन बात कतौ बाजै से छी? आइये दुल्हा कमाई नहीं है जे? नहीं ये दीदी, नहीं कमाई। आ ई सब छोड़िए दीदी, कहली अहाँके देवर जी कतऽ छै? हमर देवर? हाँ। की कोनो बात? नहीं नहीं, कोन बात रहते? कोनो बात नहीं, कोनो बात नहीं रहते। नहीं देखै छी, कतऽ गेलियै से? अरे, गाछी तरफ गेले हन। सवेरे से उठे है 8-9 बजे, बुझलियै? लोटा में पानि लेलकै हन आ गेले हन गाछी तरफ, बुझलियै? हाँ, आ कि कतऽ गेलै की जाने गेलियै। हमरो जे देवर है ना, जे की कहै छी, बड़ा परेशान सोचै हमरा छियै एको बार कि कहाँ कहलका कि गाछी तरफ गेलियै? आ फोनो करै छी तऽ फोन नहि उठेबी, कतऽ चलि गेली? हो, कोन ठीक, झाड़ा तड़ा फिरे गेल होतै। ये दीदी, सन चना के सब्जी बनबै छियै? हाँ। तऽ कहली चना के सब्जी अहाँके देवर के बड़ पसंद यऽ ना? बुझियौ, अहाँके केना मालूम भेल कि हमरा देवर के चना के सब्जी पसंद छै? नहीं नहीं, हमर घर वाला तऽ अहाँके देवरे न लागत। ओहो, हाँ हाँ, वएह तऽ कहले। ओनाहितो भी हमर छोटका देवर के, सुमन बाबू जे छथिन, हुनका बड्ड पसंद, अंगुरी चट चट कऽ खायत। लेकिन की कहै छी, हमरो जे छै ने मन होइ है, अकेले नहि नीक लागे है। हमरो देवरानी लऽ अयती, कोनो नीक लड़की जे मिलतै ने, तऽ हमहूँ सोचै छियै इएह लगनमे जे है लगले हल्दी से हाथ पीला कइए देबनि हुनकर, बुझलियै? गे माय, गे माय, बियाह शादी जे कऽ देतै तऽ हम केकरा लऽ रहबै? केकरा धऽ के हम रहबै? बियाह किया करबै? बस खसुआ, देखियौ देखियौ, अचरा लऽ कऽ भागि दीदी, जाइ आँय? तऽ कतऽ गेल अहाँके देवर? कनी काज छलै ओकरा से। घरे में सुतल छलै, बुझलियै? चना के सब्जी अहाँके देवर के बड़ पसंद यऽ। बुझियौ, अहाँके केना पता चललियै कि हमर देवर के चना के सब्जी बड पसंद? नहीं, हमर घर वाला अहाँके देवरे न लागत? हो, हम कहलियै कि से शायद हमरा हमरो छोटका देवर के चना के सब्जी बड नीक। आँय? चना के सब्जी कहत, भौजी बनाउ न, आ मुरही चौक पर से लऽ आबै छथिन आ खूब मुरही साथे खाइ छथिन, बुझलियै? कनी अहाँके देवर से काज छलियै हमरा। बुझियौ, कोन काम? कहू ने, हम कहबै। ई लिपस्टिक हमरा घटि गेल छलियै ने, उहे कहते कनी लाइव दियला। है, दूर जाउ, केहन छी अहाँ ये? लिपस्टिक घटि गेल हन तऽ अहाँ अपना घरवाला केना कहबै आँय? ई- आ हमरा देवर से मंगबेबै? हमर बजर खसुआ मर्दबा जे दिन के जे निकलती, तकर बाद जे रात के उ अती, तऽ ओकरा हम कभी कभी लिपस्टिक लाबऽ लगे हैं। अरे, ओ नहीं तो भी रात में आवे चाहे दिन में आवे, बुझलियै? ई सब काम जे है कुमार बार है, उ जे कतौ खरीदे उर्दे ला जेतै तऽ लोक की लेकिन कहतै? दीदी, अहाँके देवर के दिल बड़ साफ है, बड़ नीक इंसान है। ओकरा मन में छड़ी का कपटी नहीं है ओकरा मन में से, से तऽ बुझलियै? छैहे, से बड़ नीक आदमी है, बुझलियै? अच्छा, ई सब छोड़ू, कनि हमरा चना के सब्जी पठा देब घरे। कहली की कनिया, नहीं होत न तऽ हमरा तऽ बड काम रहै छै। अहाँ घूमते फिरते चलि आयब, बाटी राखि दिअ, बनतै ने तऽ लऽ आ, ठीक छै, हम जाइ छी। अहाँ कम से कम तऽ इहो बहाना से तऽ अबी ना। हाँ, अरे तुम क्या समझती है अपने आप को, हैं? क्या समझती है अपने आप को? अरे, तुमरे जैसे 10 गो घुमाते हैं, 10 गो। भाव खाती है तुम, भाव हैं? समझ में नहीं आता है तुमको? अरे, एक बार बोले फोन रखो, आज के बाद फोन मत करना मेरे पास, ठीक है? गदिया गदिया, ई छात्रा तऽ अतेक नंबर के खेला रहा है। आइ अहाँ केहन छियै आँय? आ बुझियौ, ई तऽ बारी नहि मिलली। आइ अहाँके हम घर पर खोजने फिरै छलियै, अहाँ कतऽ छलियै? आ घर कोन पर। छोरी मुगी जेना बतियाइ छियै? कहाँ? कोनो कोनो नहीं, बाजार गेल हे, छलखिन। झूठी नहि बाजू हमरा से, हम कहि दै छी। क्या हमरा से झूठ बजै छियै आँय? आ झूठ नहीं दिलो बाजै जान छी। से हम प्यार करै छी अहाँ से, आ यहाँ दोसर छोरी मुगी जेना बतियाइ छी। ये केहन छी छिनरा आँय? अरे बुझलियै अहाँ प्यार करै छियै, लेकिन अहाँ जे कहै छियै हमरा अंगना गेल छलियै से किया गेलियै हमरा अंगना बताउ तऽ? एते बात जे सब बुझि जेतै तऽ गाम समाजमे की इज्जत रहतै? हम काँच कुमार आदमी छी आ बियाह शादी नहि हेतै हमरा, बताउ तऽ अहाँ हमर बियाह अहाँके शादी अंगना भए किया गेल गेला के पता या? हाँ। हमरा भगो लिपस्टिक घट घटि गेल ताहि दुआरे हम गेल छलियै। अरे तऽ अहाँके- लिपस्टिक हमरा कीन के लाबि दिअ। अरे लिपस्टिक सधि गेल आ अंगना गेलियै आ कहीं भौजी आओर बुझि गेलै सबटा गप तऽ पता है की हेतै? की बवाल होतै? भऽ जेतै। भने बवाल भऽ जेतै, पूरा हमरा से गाम में लेना देना बवाल नहि। भऽ जेतै। हैं, अहाँ चलि जाइ छियै अंगना, अंगना नहि जायल करू, बुझलियै? किया नहि जती से? बड़ डर लगे से। हैं, प्यार कर छी, छुप छुप के जमीन मिलै छियै तऽ नहि डर लगैया? आब अहाँके बड़ लाज होइया, सौंसे दुनिया ने अहाँके डर होइया ने। अरे उ दोसर है, हम अहाँ जे छुप छुप के मिलै छियै ओ अलग बात है। हे, बेसी बड़बर नानी बनू हमरा लग से, बुझलियै? हमरा से कोनो भी बात जे छुपबी न तऽ बहुत खराब हो, तऽ बहुत बुरा हमरा लग एना ना करै छी अहाँ। कहाँ छुपबै छी अहाँ से? कोनो बात नहि छुपबै छी, लेकिन अहाँ अंगना जाइ छियै ने, चारि आदमी सुनतै, की कहतै? आँय, हल्ला उठि जायत अहाँके। ओहि देखियौ दुआरे तऽ कहै छी, चलू ने दुनू आदमी भागि चलै छी। भागि चलै छी? अहाँ अपन बहुत पता मर्दा के हम छोड़ि देबै। हे, एहन बात नहि बजू। देखियौ, साइड से मिलनाइ अलग बात छै आ भागि के कतहु जेबै, देखियौ अहूँके नाम खराब हैत आ हमरो नाम खराब हेतै। अहाँ बुझऽ चाहै छी सुनू किया ने ने? दोसर आदमी से पूछि के हमरा जानी प्यार कैलियै, मोहब्बत कैलियै, सभी तऽ दोसर आदमी के आके फिक्र हुअ लागल। अरे तऽ अपना सब छुप छुप के ने प्यार करै छियै। देखौआ नहि करू, देखौआ केला से बुझै छियै, अरे नाम खराब भऽ जेतै। अहाँके घरवाला की सोचतै, हमर भैया की सोचतै, आँय, भौजी की सोचतै? अब अहाँके भैया के सोचे के फिक्र आब बड़ टेंशन चलि आयल गो। आँय, अब भैया के बहू से जे हंसा बजी करै छियै आ प्यार मोहब्बत करै छी तऽ भैया के अथी पर नहि पड़ै छै की? अच्छा छोड़ू, अच्छा छोड़ू, ई सब छोड़ि दियौ। अहाँ अहाँके लिपस्टिक लेबाक अछि और कथी सब लेके से बताउ हमरा। लिपस्टिक, फेर लवली, अलता, टिकुली, सिंदूर, सेंट। हाँ, बस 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 भेलै। हाँ, हमरा लिस्ट बना के दऽ दिअ, हम जाके लाबि देब अहाँके चुपे चाप। हम पढ़ल लिखल छी, से अहाँके लिस्ट बना के दऽ दू? अहाँ हमरे बता देब, बुझलियै? हम ठीक जे छै, अहाँके फोन कऽ के अहाँके वॉइस रिकॉर्ड कऽ के अहाँके पठा देब कि ई सामान हमरा चाही। लिअ, ठीक छै। हे, कखनो अंगना नहि चलि जियौ, अंगना मे गड़बड़ा जाइ छै, बुझलियै? अंगना शक करऽ लगत भौजी। ठीक छै, अहाँ अपन ख्याल राखब। अच्छा। अहाँ जेनी हमरा से बात करै छी तऽ हमरा नहि नीक लगैत अहूँ रहैया। अपन ख्याल रखब की। ठीक छै, बाय। बाय। लेकिन हमरा तऽ देह ने गुदगुदाइत रहैया, ओकरा जे देखित रहै छी तऽ हमर करेजा फटफट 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 फटफट। चलेली त टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी। भौजी, ये भौजी। हाँ। आ सुनू ना। बोलू। कल 500 रुपया दिया। 500 रुपया? हाँ, दिया ना, लिपस्टिक ले छी। कथी कहलियै? आ कहली कि अहाँके लिपस्टिक बड़ नीक लगैया। ओ की छै ने, अहाँके भैया जे छै बाहर से भेज दै छै, नीक लागै छै ने? बड़ नीक लगैया। कोन कंपनी के छियै ना? लैक्मे कंपनी के। अच्छा, एहिके मतलब लैक्मे लिए पड़तै। हाँ, तऽ भौजी, आँय? 500 रुपया लाउ ना। की करबै 500 रुपया? एखन नहि छै हमरा पास यो। ओहो दिन अहाँ पैसा मंगेलियै हन। आँय, की करै छी एते पैसा अहाँ लऽ कऽ? भौजी, बाहर आउ ना। हाँ, पैसा नहि बुझै छियै, खर्चा बर्चा कनि दोस्त यार में भऽ जाइ छै ने। देखियौ हे, ओनाहितो भी भैया अहाँके कहैया कि जे सुमन के कहबै बढ़िआँ से पढ़ै लिखै लए। आइ काल्हि देखै छियै कते नौकरी जे छै होमगार्ड सबके होइ छै, पुलिस वाला के होइ छै। एहि नौकरी करब तऽ दिन दुनिया चमकि जायत, घर दुआर बनायब। आँय? आ भौजी, अखनी खेलै कूदै के उमर छै, दोस्त यार एते बनेने छै, कनि मनि खर्चा भऽ तू जाइ जाओ छै। अहाँ सब दिन दिअ खेलबे ने भौजी, करब। 500 टाका दिअ ना। हे देखियौ हे, पैसा नहीं है, बात मानू ना, सब्जियो साग नहीं हम लेलिए हन। की ज्यादा अहाँ गप नहि हाकू। राति में पाइ भेजलकै ने भैया, यहाँ में से 500 टाका लाउ ने। हम देखने छलियै ने, सुनलियै, बुझलियै ने। अहाँके केना पता चल जाइ है यो? आ भैया भेजै छै तऽ हम नहि बुझै छियै? सब बुझै छियै हम। अच्छा ठीक दिअ, छै। दिअ। पैसा जे है दै छी, बुझलियै? रुकू। मुगिया के आइ मिल जाय, छठी रात के दूध नहीं हम बोकरा देलियै तऽ फेर हमरो नाम बनुकबा नहीं। की बुझे हम मौगी? आँय, हमरा जे है से घर में छोड़ि देला आ उड़ल फिरे है। उड़नाइ तऽ हम छोड़ा देबै। जाइ छै, पहिले भौजी से पूछै छियै कतऽ गेलियै। ये भौजी, ये दरभंगिया भौजी, आँय, हमर घर वाली आयल हन एतऽ? जा जा जा, की भेलियो? की भेलै? ए मौगिया के कहि देलियै कि हम काम पर जायब आ से मौगिया घर में नहीं है। आया उड़ल फिरे है सौंसे टोला ताकि लेलिए अखन तक मौगी था पता नहीं खाली मिल जाए गरमायल छै आई कथी। पेना से मौगी मौगी के देह पर तोड़ ये दे बौआ ये जार के दिन है ओनाहितो भी आ ओनाहितो भी तऽ अहाँके कनिया पतला दुला मारबै तऽ मरिए जेतै मौगी तो मरियो कहाँ जाए मौगी मर जेते तब ना हमहूँ दोसर बियाह को ला दोसर यार, मौगी से तो हम तंग भऽ गेल छी भौजी की भेल जे नहीं मिले है भूख से जे है से पेट में बिलाई कूदे है आम भजीरी हम ठेकेदार जे है से नया काम हमरा सबके देलके हन आ से मौगी खाना बना के नहीं दिए टाइम दूर पर जाओ हैं? अहाँ जे मौगिए पर खाली मर्दवा सब अथी लगबैत रहै है कि नहि दै छै अहाँ किछु आनि के नहि दै छै तऽ कथी बना के देतियै कथी नहि आनि के दै छी हे? सब्जी साग कथी नहि आनि आनि के दै छी आइ एक महीना पहिले जे है से फटलवा साड़ी पहिने छलै तऽ नवका साड़ी आनि के देलियै हन आइ आ माय लऽ जाइ है अथी सब नहिरा जाइ है तऽ रंग बिरंग के सामान देबे करे है है तऽ नहिरा ससुरा जाइ तऽ किया ने नया बस्तर पहिर के जाइ है सब्जी साग नहि आनि के दै छियै बुझलियै आयल छलनि हमरे अच्छा सब्जी साग नहि आनि के दै छै तऽ ओहिना मौगी रहै है घर में आँय भुखले रहै है यौ हमरा अंगना तऽ आयल छल हन तऽ कहलकै अहाँ अंगना आयल छल हँ आयल छल केम्हर गेलै भौजी हमरा कहू केम्हर गेलै हे, जा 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 ओहि घर में नहि है तऽ बौआ केम्हर है चल गे माय के कर रहल हैयो हैयो गे दाइ गे दाइ केते पिनपिनाइ कहू ना भौजी कहू ना हमर माथा खराब भऽ गेल है माथा खराब भऽ गेल है आँय? यौ ओहिना तऽ आयल छलै कहलकै छल दीदी कनि कथी बनबै छियै आ मोने तऽ है के आँय आब सब्जी साग जे कतबो महंगा छै तऽ किछु आनि कऽ देबै तहन ने बना देत हम कहलियै छोला बनबै छी तऽ कहलखिन दीदी बाटी राखि दै छी हम कखनो आबै छी झगड़ा लड़ाइ नहि करू बौआ छोला हँ अच्छा बाती रहि देला कोनो बात नहि भौजी छोला बनाब तऽ भेजा देबै हमरा एखन लेकिन मौगी के हम जाइ छियै तकै लए देखऽ दिअ मौगी के आइ छोड़बै ने हम छोड़बै ये दुनू मौगी मर्दवा के कोन ढरस है आँय सही में ई मर्दवा खराब है नहीं दे है कमा के तब न मौगी अलगे कहलखिन हमरा तरकारी दऽ देब आ ई मर्दवा अलगे कहि कऽ चलि गेल तरकारी बजर नहि खसा देबै सबके कान बटने मम्मी के लिपस्टिक अरे अतबे नहीं देखियो अहाँ खातिर की सब लेलू अरे झुमका लेली कान महल लेली पजेब पायल गई पजेब लेली, पायल बारह भर लेली। के बुझाइयो अतबे नहीं देखियो दू दू टा मंगलसूत्र लेली एकटा बनौआ आ एकटा किनुआ गे माय गे माय गे हमर दिल के छू देलियै है यौ आ देखियो ई लिए झुमका देखियो कान महक कनबाली गे माय गे माय गे कते सुंदर यौ अयो कते हमरा से अहाँ प्यार करै छियै अरे हम कथी लए कमाइ छियै आँय? हमरे लागी हँ, अहीं लागी करै छियै जते करै छियै हम अहीं लागी करि रहल छी गदैया गदैया एहन प्यार एहन प्यार करे वाला तऽ भगवान सबके दई नहीं हो ई सबटा अहाँके भेल अहाँ खातिर ललू आया तो केला ते लेट लगा देलियै से कहू तऽ हमरा अरे भौजी से पाइ मांगे में कनि टाइम लागि गेलै ओ टाइम लागि गेल टाइम लागि गेलै ताहि दुआरे लेकिन अब अहाँ छोड़ के हम कतहु के नहीं जायब कतहु के नहीं ओहि साथे साथे हम रहब अरे हम हाँ, कतौ नहि जायब कतौ नहि जायब आँय आ सहियो वाला नहि जायब आँय रे भाई भैया ई तो सुमनमा है एकरा सने क्या चिपकल छियै ये एकरा सने क्या चिपकल छियै की बात है रे की बात है आ भैया आनंद माय घूमे ले आयल छलियै तऽ हिम्मत अच्छी देली देख लेल के घुमै ले आयल छी आ भैया हम भैया छोड़ देना हो कथी हो रे तोरी में ई गहना सब पायल सब आ मंगलसूत्र सब हैं रे भाई ई लिपस्टिक सब लक्ष्मी के लक्ष्मी के गे गे मौगी इएह चक्कर में तू एकरा से ने फसल छी ने तो अब हम कहै छी कि मौगी कतऽ गेलैया ने चल चल तू एकरे से तोरा हम बियाह करवा दै छी ओकरे से नहीं चाही हमरा एहन बहू आँय गे तू तऽ चरित्रहीन औरत छी आँय हमरा देखी हमरा में कोन चीज के कमी छलै कोन चीज के तोरा कमी रखने आब तू छलियौ जाय नहीं गेले तो तोरा से बढ़िया से कह दै छी हम तोरा से प्यार मोहब्बत नहीं करै छी सुमन से प्यार मोहब्बत करै छी ओकरे साथ तोरा ओकरे जन हम बियाह शादी करबै से बुझली रे मर्दाबा अच्छा हाँ। ओकरे से रे हाँ। चल ओकरे घर पर ओकरे से हम बियाह तोरा करवा दै छियौ तो कहिया लेबी हम चल। कहिया लेबै चल ना तू कहिया लेबै? तोरा की बुझा पर हो गे की बुझा पर हो चल चल जल्दी आय आय सार के छोड़बै नहि जहिना हमरा मारलक तहिना ओकरो नहि छोड़बै फरिया लेबै सार के ई हमरा मारत भौजी तैयार रह सार के मारि देबै सार के मारि देबै यौ यो कथी ला अहाँ तम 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 करै छी अरे ई हमरा मारे वाला के देखे तो भौजी मार के फुला देला बिना मतलब के नीक भेल हम तऽ कहै छलियै आओर इहो आ फुलैयो फोड़ि दी आर पिया खिया गेल पैसा टन टन के जा ने आ के मारलक से बुझलियै अहाँ के मारलक? अरे बनुकबा बिना मतलब के ओतऽ ठाढ़ चली हमरा मारलक देखी तो मुंह फुला देला मार के हैं? अहाँ कथी के लिए बनकवा के जे अहाँके मारलक हन आर जे ने समोसा रसगुल्ला खी दे अरे किछो ने केलिए साफे ने किछो केलिए ओकरा हमरा देखते मात्र मारलक भौजी एते तऽ हम मारि देबै सार के कुटी कुटी उड़ा ओ देबै अहाँ शांति से रहू बच्चा फसुआ के चल भौजी अरे की बुझा पड़े की बुझा पड़े हो तोरा आँय कथी कथी बजर गिर कथी हमरा आँखि फुला देबो आँखि फुला देबो एगो आँखि फुलेलियो आ दोसरो आँखि फुला भौजी देबो हम मारिया मारिया सार के छोड़ दियो ना कलिया नहीं लड़िए अहाँ के दियोर हमरा घर वाली के लिपस्टिक दे वाला आँय मंगलसूत्र दे वाला पायल दे वाला आँय लिपस्टिक आयो अहाँ एकरा लिपस्टिक किन किन के दै छियै तें दुआरे पैसा टन टन के हमरा से लऽ जाइ छियै हँ आँय? ई मौगी के आँख में हम दीदी, दीदी। भोट दियौ, भोट दीदी, दियौ। आँय? फिर कथी कहै छी दीदी नीक कुछो बारे। नहीं आब एकरा रखियो अपना दियोर से बियाह कऽ दियौ नहीं रखबै मौगी के हम जाइ छी भौजी रखिए ने ए, बजर खसुआ हमरा जैसे कुल में दाग लगा देलक तोरा ए, लगा हमरा बड़ी खानदान में गड़बड़ कोई है। एहन नहीं निकलल छल से ई मौगी के निकल गेलै बजर खसो टुटके वाला फुकनी फकू तोरा ल आ तो अपन राजा खोज लेलियै चलू ने बियाह कर लेबै देख देख से रहती तऽ हमरा गारि पड़तै से के केहन केहन गारि पड़ै कहै छै कुल के- मर जा चाहे जर जो तोरा से लेना देना नहीं रे नहीं तोरा से लेना देना ये तोरो से नहीं है लेना देना तोरा से कथी के लेना देना रखी अच्छा तोरा से हमारे? कर से तोरा खोज कुछो लेना जाने छो से खोज लेना हाँ, देखै खोज छौ कते लेलियै। दिना तोरा खुश तोरा से कुछो के सुख नहीं हमरा है यहाँ जे तरतराइ छी यहाँ शरम लिहाज होइए हैं यहाँ के सियाह हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा हइए है आ ताहि पर जे है के एकरा अहाँ भौजी ये दीदी आए कहियो त ये बजर खसा मार दबा हमरा कथी के सुख छै कुछो के नहीं आ देखियो हमरा लिपस्टिक किन के देलकैया पायल देलकैया आ दू दू गो हमरा मंगलसूत्र देलकै देखियो ओ त अहाँ हमरा से पैसा टन टन के लिपस्टिक आ ई पायल किन किन के अहाँ दै छियै मोगी तोरा ई देबो ने कियाकि ई हमरा पैसा के है बुझलिही कथी? ई हमरा पैसा के है, ई हमरा से टन ये टन के धोछी नहीं त से हमर देलका का ना तू लेबी के धोछी सब तोरा लगा देबो तो से हम छियौ कि ऊ हौ हैं? ऊ है तू नहीं छी अच्छा, ऊ है। से के सुख ऊ देलके कि तू देले ला बजर खसवा नहीं तन आय तू मर गेला तो या जरला तो या तोरा से माले ना देना नहीं है भौजी, कत्तुक जो बहुत लाज ना तंडा पकड़ी गे मगिया के तोरा उमकी चढ़ल हो ने ताहि दुआरे एहन एहन भाषा निकालै छी जहिया जे धोखा मिलतौ तहिया तू अभी हमरा प्यार ला नाक रगड़ै ले रे प्यार तखन कहिया तखन धोखा मिल हे, लागी रे? तखन त ई ईयर से नहीं हम मुंह के कचोर देलियौ त हमरे नाम बनुकबा नहीं तोरा जाइ छी बाबा की हैं? समझा बुझा के हम लजिया सबसे काम जाइ छै ओकरा बाप पर पंचायती बैठेबै ओकरा बाप पर पंचायती बैठेबै ओना छोड़बै हैं? कथी कथी कहै छियै राखू ना कम से कम हमरो लाज तरको भरि गाम में जो कथी दरभंगा वाली के नाम चले छलन से पता अहाँ अपन अहाँके अपन लाज सुझैया इज्जत सुझैया अरे हमर इज्जत से बर्बाद कऽ देला तकर नहि सुझैया अहाँके दियोर चलो ना सुहाग हम रहे ना देब एकरा बुझलियै कि नहि आँय? आ भौजी आ लमका दिया दनी हाथ गोर दाबि देत आ पानिओ भरि देत गोर लगे छिया बच्चा खसा देब लमका देथिन हमको खा तोरा बजर खसा नहि देब हम तोरा यदि हाँ की कहै छियै आब की कहै छियै हमरा अरे हमरो तऽ बड़ भौजाइ समझै छी ने तऽ बात मान बुझा समझा कऽ लऽ जा गाँव घर की बुझा समझा के लऽ जाओ अहाँ थूक देत आ हमरा तऽ जे दशा होतै से होबे करत लेकिन अहाँके तऽ घर वाली है लऽ जाउ एकरा बुझा समझा कऽ बुझलियै जब अहाँ कहै छी भौजी तऽ हम लऽ जाइ छी लेकिन छोड़बै नहि पंचायती बैठेबै ओकरा बाप आ भाय के बजाबै छै सबके फोन कऽ बजा कऽ कऽ कहबै बुझलियै आ अहूँ दियोर के जे है से जुर्माना लगत ई नहि जते हमरा बियाह में खर्चा होती भेलै से सबटा होतै। जुर्माना दिअ पड़त जो 5 होती लाख से होती रुपया के मतलब जुर्माना फरिया पड़त लेबे पूरा मर्दवा से सामान। हम हैं? फरिया लेबू तोरा से हमरा नहीं से? रहबौ चल चल मम्मी जमा जमा चल ये हमर सिया या सिया ये हमर होय वाला सिया ये ये हमर हाथ पकड़ू ना गाय सिया के एगो के धोखा दऽ देलियै आ दोसर सिया के तू सिया कहै छी हैं? देखे चल अपनो सिया के धोखा दीजिए आ लवर के साथ है मिला कीजिए हाँ, हाँ, सबटा ये मिला सब भाई सिया, करै छै। ये हमर सिया अहाँके कथी तकै छी, आँय? चुपचाप जे है ना अहाँ खा पिला घर से बाहर नहीं निकलो आ कहलक एहन 5 लाख रुपया जुर्माना होते देबै ग मुखिया जी के, नहीं तऽ गाँव में रहे देत, नहीं तऽ नहीं रहे देत, बुझलियै? भौजी, हमरा से गलती भऽ गेल, बचा लिअ भौजी, हमरा बचा लिअ भौजी। ऐसे एहन काम नहीं करब आइ दिन के बाद भौजी, हमरा बचा लिअ। ताहि दुआरे कहै छी कि बड़ के बात मानबाक चाही। हम मूर्ख छियै यौ जे अहाँके समझाबै बुझाबै छी? पढ़े लिखे के उम्र है, आँय? आ ई सब छिछा बिछा कर छी, नीक है? जाउ। भौजी, गलती भऽ गेल हमरा से, बचा लिअ भौजी, बचा देख ले भौजी। लेलियै, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, आँय? एहनो एहनो कहीं छिछा नीक होइ छै? बुझियौ तऽ आइयो मर्दके तऽ छोड़ू, ई जनाना केहन छलै कि अपन पति होते हुए भी ई दोसरा पर जे छै एहि तरहके छिछा बिछा केलकै। ई सब नीक होइ छै, आँय? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती ई जनाना केलकै हन आ हमर देवर केलकै हन, ओहन गलती अपने सब नहि करब, नहि तऽ गाँव घरमे मुँह देखाबैके लायक नहि रहब।